कथी करिए गाँव में सबके मौसरी खेसारी के 5 बीघा जमीन में 3 बीघा में गहूँम में बाग कयने छी हम। आ गहूँम सब पाकि कऽ झलकि गेलै, अड़ोसिया पड़ोसिया कटा गेलै। 2 बीघा मौसरी कयने छियै, ओ मौसरी अखन तक ओहिना। बादमे 3 गो बेटा, तीनू के पढ़ा लिखा कऽ डॉक्टर इंजीनियर बना बना कऽ सब अपना अपना निकलि गेलै। आप सबके बादमे देख छी लहरी मौसरी कटा रहल है हमर खेतमे। अहिना हबे जाइ छी देखे लागी फगुनिया कहीं ठेका लै है। आ एगो हमरा छोट बेटी है, एकरा बाध बोन केना नहि पठाबै छियै? जमाना दै छियै हन कि लड़की किनको बाध बोन जाइ तऽ काला भऽ जाइ है, तऽ लड़का छाँटि दै, शादी बियाह हाले नहि होतै। एहि दुआरे बेटीके हम बाध बोन नहि पठाबै छी। तऽ सुनै छियै फगुनिया ठेका लै, ओकरा पासमे दू चारि गो बेटा है, तऽ जाइ छी फगुनियाके पूछै। बुझा इएह घर द्वार फगुनियाके भाई बौआ। कथी भेल? फगुनिया कतऽ हौ? गेल ओने बुल। देखी ने कतऽ बोलाइ तऽ। सुनै छी ठेका उका लै है। हौ बाउ। बोला। इस कतऽ गेलै ये बाउ? ए सार बाउ ने कसाय है, मोन मारते साग कपार फट ए जाए। कथी के हल्ला करै छै रे? एखन के आयल ह? कथी कहै ह? के है ओ? हम छी पुरना धनी। हाँ धनी, कहू की काम है? अहाँ एहि लए एलियै हाँ। कि सबके खेसारी मौसरी सब लहरी सब कटा गेलै, हमरा खेतमे एनाहिते है। अहाँ तऽ जानबे करै छियै, पुरना धनिक छियै हम। हाँ एकदम, देखी तऽ 14 बीघा अहाँ मौसरी चली केने। हाँ फगुनिया। हाँ। तोहर हम एहि लए एलियै। कैला? हमरा गहूम कटाबऽ के है। हाँ हाँ, से तऽ जानै छी। हम छी पुरना धनी। पुरना धनिक। आ सबके गहूम कटा गेलै खेतमे। हमरा 3 बीघामे एखन गहूम लगले है। मौसरियो तोसरियो लहरियो तो वएह है। आ हमर छौड़ा सब पढ़ल लिखल है, सब जहाँ तहाँ चलि गेलै, कोइ इंजीनियर, एगो डॉक्टर। छोट बेटियो है। ओकरा बाध बोन नहि जाइ छै। कैला? जेतै तऽ देहात भऽ जेतै काला, तऽ बियाह शादीमे कते रुपया लगे? आब तऽ जुआन भऽ गेली अहाँके बेटी। हाँ, ढेरवा है, तऽ ओकरा एखन घरेमे रखै छी हम। आ घरे में रखै छी? हाँ। तऽ 3 बीघा गहूम काटऽ के ठीका कते में देबै? ठीका कते में? अहीं बोलू ने। हम तऽ ठीका अहाँके लेब 5 किलो चूड़ा आ 1000 रुपैआ आ आधा किलो मीठा। आ हम अहाँके कहै छी, कनि पुरनो धनीके कनि लिहाज करियौ। अहाँके जलखैमे 2 किलो भेल चूड़ा, 1 पौआ मीठा आ 500 रुपैआ। अहाँ अपना काम 600 कहि कऽ स्टार्ट करू। अभी तऽ देखै छी बैठारी चलै है, इहो 500 हाथ से निकलि जेतै, बड़ा दुख के बात है। छोरो सब अखनी है घरे, 500 इहो कमाइए लै छी, कैला बैठारी रहू? एना करू ने मालिक, एना करू। बोलू ने। ठीक है। हाँ। 500 रुपैआ भऽ गेलै। आ 2 किलो चूड़ा आ 1 पुआ मीठा। आ आब खिन में तऽ गहूम के बोझा हम बान्हि लेब। एहि ला मुश्किल नहीं है। ठीक है, लिए। अच्छा, भऽ गेलै। भऽ आ गेलै। काल्हि से भिड़ जाओ। हाँ, भऽ गेलै। लिअ, अहाँ अपना अच्छा से बुलाओ। अच्छा, रुक ना, सामने में गप। सामने में रखिए। रे छोरा रे, बौआ रे, बेटा एने आता। कथी भेल? एने आता। कथी भेल? अभी तऽ घरे बैठले छी सब आबते। कहलियो बैठल से बेगारी अच्छा। धनी के पुरना तीन देखाइ बीघा तऽ है। हाँ, देखिए धोती को भी अथी देखिए, नुंगिया आ गमछा, धनिक मनिक है ना? कहलिए एकरा 3 बीघा गहूम काटक के ठीका ल ले लियो, तऽ तोरा से गहूम काटे जाय पड़तै दुनू हम भाई। नहीं काटबो। हम कैला? तऽ सोनरबा दुकान में काम करै छी ने। सोनरवा दोकान तऽ सोना है, काम करै छी? हाँ हाँ। ई काम नहीं करबी? नहीं, हमरा काटने नहीं। जाय पड़तो, जाय पड़तो, आ तोरा जाय पर दुनू गोरा के। हम केस काटे वाला काम कर छी, हम गहूम काटे वाला नहीं। काटे पड़तो। केना? नहीं काटबो हम। दुनू गोरा हंसुआ लगा, हंसुआ देखियो, हंसुआ। नहीं हसुआ। हंसुआ लगा दुनू गोरा। अच्छा जाओ मालिक। हम नहीं काटबो। जाओ सब। चलिए, हम जाइ छी। चल ली खेत में। अहाँ जेबै कि नहि? हाँ हाँ। ले जाओ जल्दी। जाओ। हम चूड़ा मिठा के खेत में पहुंचा दै छी। हाँ, ठीक है, जाओ। जाओ। ए, चल ले, जा रे। आय, निकल घर से। ले जाबा। ठीका ल लेलिए, की बुझली? ठीका ल लेलिए। हम तऽ नहीं नहीं जेबो। जाबा। बात बुझ कनी। हम नहीं जेबो। ठीका ल लेलिए। लोग सब तऽ बकरी फार्म खोले, मुर्गी फार्म खोली, हम तऽ बेटा के फार्म खोलने छी, बेटा के। एहि घर में देखी तऽ दू दूटा बेटा जुआन रहता आ गहूम नहीं काटते? हमने तो नहीं काटबो, हमरा काटे नहीं केना। नहीं नहीं नहीं, हम ठीका ले लियो। कहीं मर्द की बोली और बंदूक की गोली, हम ठीका ले ले, चल। हमरा काटे नहीं तो केना पकड़बा? कहै छौ, देखै छी भोकना भोक देबौ। कुछ भी कर, हम नहीं जेबो। जाय पड़तौ। नहीं जेबो हम। भोक देबौ दुनू के। हम जेबे नहीं करबो। वाला नहीं जाबा। चल चल चल। नहीं। बुढ़बक बन जाब हम। बुढ़बक बनो। नहीं नहीं नहीं, चल बेटा बेटा बाबू निकल। नहीं चल जाबो। लो निकल, हंसुआ हाथ में धरल चल। अच्छा ल। निकल। जाइ छियो, साँझ में दारू पियाबे पड़तो। घर के गार्जियन छे, जे कहै छी ततबे बुझिए, दोसर के धिया पुता नहीं है जे जे मन में होय से करते। चल खेत के देखने छ? आई माँ चल, पूरा अकेले है 3 बीघा। ओहिमे है? हाँ, एना के जाबो, ओना के घूम के चलि आब। एना के कऽ? हाँ चल, उठे के बोलू। ए हम तऽ ठकि लेलियै फगुनिया के, तीनू बाप से छेड़ छेड़ भरतै 500 रुपैआ आ 2 किलो चूड़ा आ 1 पौआ मीठा। कहे ठीक है जाओ सब आप काटो। आ फगुनिया हम छी पुरनका धनिक ने, एकरा बुद्धिए से एकरा हम ठकि लेलियै हम, अते दिमाग हम तेज आदमी छी से। आब फगुनिया जाके बुझो आ जाओ हारे ले काटो। आब जाइ छी हम घरे, चूड़ा मीठा जलखै लऽ कऽ, 2 किलो चूड़ा है मीठा है ई लऽ कऽ हम जाइ छी फगुनिया के खेत में पहुँचा दै छी हम। बाउ अपना सब तो 3 बीघा लऽ लेलक 500 में, अपना सब बहुत फायदा। ए हम कोनो कम बुधियार छी रौ रे, 5 क्लास में फेल विद्यार्थी छियै, तते दिमाग के तेज है जे बात छोड़। हाँ, हाँ। चल ना तू, चल ना। 500 में 1 साल खेबहो। 1 साल की देखी ना। चल। अपना सब होशियार छी। इया खेत है, ई है। हाँ, आप चले खेत आराम से गहूम काटे के है, हम आय पर बैठ बैठ के आ तोरा से गाना हम सुनेबो गाना। की बुझलिए? पूरा कटा देते। एकदम देखी ई खेत भेलै आइया से स्टार्ट करे के है, ये ना के पूरा ओतऽ तक है के ओ ना के। एतटा है 3 बीघा। पूर्णा धनिक है, पूर्णा धनिक। एतना 3 बीघा खेत है बाऊ। हाँ हाँ, ई कोला तो भेलो। 10 बीघा लगे है। नहीं नहीं, ई कोला 3 बीघा गलके, 3टा मात्र गलके, एगो ई भेलो, एगो ऊ एगो ऊ। 10 बीघा एक, दू, एगो। तीन, तीनटा, तीनटा। ये तीनू है। 10 बीघा है, तोरा ठकि लेलक जा। हम सब हमने नहीं काटबो, काटबो। जा। कैला? ठकि लेलक। हम सब ठकि लेलक। 500 में आ 2 किलो चूड़ा आ 1 पौआ मीठा रे, में। के ठकि लेलकै या? एतबे दूरा होतै 3 कट्ठा हौ। ए काटना अब कथी करबी, जबान दे देली, काटऽ पड़तै अब ठीक है। खेत में ये हौ। ए हम सब गहूम काटल छै, के है के है? लाठी लऽ के आबै छै। के छै? लाठी लऽ के आबै है। गाँव में खेत काटे। लाठी लऽ के आबै है, हम सब मारतो ठिका बाबा। लेने छियै। के है के है? ए, के छै? ए गहूम काटे के हम सब ठीका लेने छियै स्मार्ट भैया से। स्मार्ट भैया से? हाँ। ए पुरनका ई धनी। गहूम इनके दावा नहीं काटे देबै हम ओकरा स्मार्ट के। कैला हम सब ठेका लेने छियै। आय हम ई हरबा ही पहिना लग डेंगेबै आइ ओकरा। बाबू काटि देबो एकरे। एकरे गहूम काटि देबो। ए ऊ हमरा से 1 करोड़ रुपया लेने है ब्याज पर। हाँ। अभी तक नहीं देने हैं। अगर खेत में छी हम कब्जा कर लेने। ओकरे से केना के फरियाबे। देबै हम ओकरे ओकर? से फरियाबे जा। देख ए, छोरा लबा लबा निकर। ओकरे से फरिया। बाप बाप के वो कायद हो के 1 करोड़ रुपया देने ब्याज पर, आ वो ओते बड़का धनिक नहीं एकरा लग मुँह लागल बोले है, आ तू जे फर फर करे छी। काटबो नहीं जिया तो हम सब। नहीं जे करते ई से बेसी। ए ओकरा ना स्मार्ट के चुप ना अहाँ। हमरा सामने में ना के चलते एना के एना के। अत्याधुनिक मालिक है तब एक अपना सब एकरे मालिक बना। हां मालिक ओकरा काटू छोड़। काटू। एकरा छोड़। नहीं नहीं कटमे नहीं नहीं। होते। पहले पैसा के गप कर दे मालिक। हां बोलू। अहाँ कटेबे कि पहले ओकरा जरे बतिया के कटेबे? स्मार्ट जरा अहाँ गप सब फाइनल कर लियो। हां। अगर ऊ कटबे जे तब। हां। आ अहाँ कटबे तब। हां। ठीका हम लऽ लेने छी। हां। हमरे से अहाँ कटबै। ठीक है अहें से कटबेबै, लेकिन पहले हम ओकरा देखा दै छियै। हां पहले 1 करोड़ रुपया लेने है, क्लियर। हमारा भी तनी अच्छा, पाई नहीं अच्छा, देल। आइए, आइए, बैठू। लो, लो, आइए, आबै छी, सीता। हमरा तऽ देबै ना 10,000 तऽ रे, चुप ना। दस आबै हजार देने जलखै लऽ कऽ अबै है। बैठ बैठ तू सब बैठ, ताले हम आबै छी ओकरा से कनी मिल नहीं के। नहीं आइए बैठो, खेते में आबै, आबै, सुन। ओतै एतै? हां आबै है जलखै लऽ के। आबै दो। खेते में आइ। आइ एकरो हम आइ खेते में आब। देखे लेबै आइ। हां। छोरा देखा हमरा गाड़ी में बैठे एना के। हां, ना, ए, मालिक के ऊँचा बैठे दे, पर, मालिक के, धनिक मालिक। मनी के बैठे दे ना। धन धन धनिक मनिक सब होशियार है, ऊँचा बैठल बोलू माटी नहीं लगे चुत्तर में। कथी खुसुर फुसुर करे छ फगुनिया? नहीं दो देखो तो धनिक मन। करे, दिया अहाँ तो कहियो मालिक। हां हां। तो हम बगल में लाठी लग हम खा रहे भाई। हम तोरे देबै ई सब काटे ला, रुको ना तू केले धर पर आई। हां इनकी दवा सोचलिए कि तोरे सब के the they छै ई गहूम काटे ला 3 बीघा आएगा। हां मालिक हमरा पर भय, हमरो गांव के धनिक के खेत है। हां। से अपने मने हमरे the दी ठीका की एकरा विश्वास बड़का चीज है के। हां हां विश्वासे है तब ना। फगुनिया छै। हो बाबू हो, देखो ना आबे। के? या फगुन ए। कते कटाइलो? स्मार्ट भैया, स्मार्ट भैया, धनिक बनी के नाम। आ बताउ ना पहिले। बाबू हो। हम तो जल खाइ लगा आबै छी। चला तू आर कते कटाइलो? कै बीघा? ल जल खाइ ला। जल खायल, खाय। हाँ, तो फेर काटो। जल जल खोलो। खाय ताल खाय अतः गहूम पहिले काटल तऽ पाइ हमर मिलतै ने पहिले पैसा। 1 करोड़ रुपैआ लेल लेल ले महाराज देतन। तो ऊ पहिले देल हा। ए, बैठू मालिक, गांव के मालिक यहाँ पूरा धनी। बैठू। आप बैठू मालिक तो। अरे अरे, ई के है मालिक? ई के एमे है? एमे छोटकी बेटी भेलै। बेटी है, बाप रे। एकरा बेटी बात तऽ बो नहि निकलत छियै। बड़ सुंदर बेटी ही के। तऽ काला भऽ जेतै। बाबू हो, देख ना, मीठा चुराइन दलको खाली सब। मीठा चुरा के तो रख ना मालिक, तो साथ में रस भरी लगा ले मा मीठा चुरा बाप ध्याने नहीं है। अच्छा, एक काम करो ना धनिक। हाँ, बोलू ना। ई जे है के ई एगो और लबका सेठ चले रहे, सेठ। पैसा वाला सेठ है के, एकरा से पाई ता लेने छ? एकरा से पैसा? हाँ। 1 करोड़ लेला से बिसरि गेला तू? खेत नहीं काटे दै है, कहीं बोलू जब तक हमर आदेश नहीं होते, पैसा नहीं जमा करते, ताले गहूम नहीं काटे दे। नहीं 1 करोड़ ताले 50 लाख से दो, तब हम ई गहूम सेहो 1 बीघा काटा अब देबै। अहाँ दुनू गोरा पहले फैसला कऽ ले, तब हम अपन हंसुआ भिरायब। हंसुआ रेडी है। आ देखियो दुनू छौड़ा कते टैलेंट है। हाल तू चुप रह ना, पहिने काटन दह। ए, तू पहिले 1 करोड़ रुपया धर। हाँ, उ आ बाद तोरा में गहूम में हिसाब हम भीड़ा नहीं वो देब। हमरा तोरा पुराना हिसाब है ना, उ हिसाब होबे करते तू बाद में। पुराना का ठीक अथी छिके आइयो। छ। कहै छी बोली, पुरना धनिक छी, दिमाग बड़ तेज है, तऽ लोक सबके पाइ के आधार नहि छियै। उ पहिने के होते कोरा नहीं लेना नहीं, देना अखन होते। तऽ हिसाब बारी कऽ लिए तऽ हम काटब, हम नहीं काटब एना। पहिले काट ला पाइ के के ने हमरा। आ कह तू कथी फगुनिया। कहै कह। आँय? एगो बात कहिया? कथी? ई अख स्मार्ट के बेटी के देखै छै ने, तऽ हमरा तऽ कनि बोलियो लटपटाइ है हौ। पहुँचो 1 करोड़ रुपैआ नी आ नी 3 बीघा खेत आ सबसे स्वर्ग तऽ वएह है। आ पैसा तऽ है के मालिक सेठ के, 1 करोड़ रुपया देने पैसा, बुद्धि विवेक है के, लेकिन दिमाग नहीं है के। मा एकरा पुरना धनी के बेटी के देखे छी तऽ हमरा दिल में से धुआं निकले लगल। आई झूठे पाइ पाइ के नहीं। अब बैठू ना अहाँ सब, कथी पचा पचा हमरा अहाँ सब सुनैत रहै छियै? बैठ बा, बैठ। बुझि गेलियै ने मनमे? मन में कथी बुझबै? हिसाब बारी कर ले। एकरा बैठा ना कता। आ बो आके बैठ। अहाँ एने घुसको, अहाँ एने घुसको। सेठ ल सेठ बैठे तऽ बीच में बेटी के बैठा दै छियै। हँ, सेहा नहि बुझे। ई जे सेठ है, सेठ जे है पारू चक्का, एकरा बेटी पर बड़ ध्यान दी, हमरा शंका लगे। ए, कैला अहाँ घेघियाइ छी, घेघियाइ छी? हिसाब कर लिए। दू पैसा फगुनिया कथी कहै छ? पाइ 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 दिया हिसाब देखते कर। मातर हमरा देखियो, आ, कथी कही, कहियो ना हिसाब कर हिसाब। हिसाब बारी से तऽ भैया गेलै। अहाँ कथी पानी करबै? मनी पहिनका करी लेने दिनु पहिन के जो। पहिले ओकरा कनी मनी है। हाँ। ए, तू कहता एक तो करोड़ रुपया पैसा कनी भाई मनी देखा भेलै? जाए। पहिले हिसाब कर ले। आब अखनी कथी करबै जल्दीबाजी में? जल्दीबाजी तू पाइ देबऽ कि कथी करबै से हमरा कह। कान में कहू ना, अहाँके मन में लागल है से। हमरा नहि। एकरा बेटी के देखै छी ने, हमरा दिल में तऽ धक धक मारे है। धक धक मारे तऽ बियाह करबै का बेटी जरे? हमरा ये नहीं धनी के एहन बात कहता है, गोली मार देबे हम तक मैं मारी से। ए, गोली कथी? 1 करोड़ रुपया धर। हाँ, जे काम से पहले काम कर। काम होता है पैसा। पैसा नहीं कौड़ी है आ खेतो बुरिए तो कहीं घर लूटे, अथी घर फूटे गमार लूटे। खेत पूर्ति कैला? ई मालिक पैसा वाला है। अगर ई कही बोले हाथ के अंगूठी देते तो ठीके है, आ नहीं देलकै तो बेटी के बोले बियाह करा दूं। है फगुनिया, तोरा हम कथी कहलिएगा? ओकर जे पाय से हाथ में उठी से। औठी नहीं लेबे हम, अगर बेटी लेबे। हम बेटी। हम अपना मन से फेर देले अंगूठी के बाद। कहूँ मिल जेते तो अंगूठी भया तो बेटियो बियाह भया। भऽ तऽ बेटी भऽ जेतै ने, तोरे औठी दऽ देबऽ। हाँ, तो है छोड़ू आप।